हमर सबके आब तऽ एकटा तऽ सबसँ पहिने भऽ गेल कि क्लास लेनाइके से रहै छै। तऽ हम हेड ऑफ डिपार्टमेन्ट भेलाके कारणसँ की छै कि हमरा क्लासके जतेक सञ्चालन भऽ रहल छै नीक जकाँ कि नहि, से सब देखऽ पड़ैए, रूटीन बनाबऽ पड़ैए, सब टीचर सबके क्लासके एलोकेशन करऽ पड़ैए, मीटिंग करऽ पड़ैए। ताहिके बाद जे छै एम ए थेसिस ई सबके जे छै से भाइभाके ऑर्गेनाइज केलहुँ, ओ सब सबमे रहै क्लासके रहै छै। कखन के रहैए अपनेके कैंपस, कखन के जाइ छियै? हमर कैंपस जे छै, क्लास तऽ हमर सबके चलै छै 7 बजेसँ लऽ कऽ 6:15सँ लऽ कऽ 7 बजेसँ लऽ कऽ आ छै साँझ तक 4 बजे तक छै। तऽ कॉलेजके सिस्टममे की छै, रूटीन किछु मॉर्निंगमे रहै छै, किछु डेमे रहै छै। तऽ जे मास्टर डिग्री छै आ इकोनॉमिक्स सब्जेक्ट भेलाके कारणसँ की छै कि कॉमर्समे सेहो कम्पलसरी छै। तऽ कॉमर्समे के जे मैनेजमेंट फैकल्टीमे आ आरो मास्टर डिग्री जे छै से मॉर्निंगमे चलै छै, आ ई जे आर्ट्स फैकल्टी ह्यूमैनिटीज जे छै से डेमे चलै छै। तऽ हमरा कहियो मॉर्निंगमे रहल, कहियो डेमे रहल, एना कऽ कऽ।